जन के कैसे काटही पड़तै, कथी करू। फुसलबै हमरा पिकनिक जाइला। दीवा के टकली बना देलकै। Good morning. Thank you, God bless you. Good morning दीवा के, गुड मॉर्निंग। देखिए साथी सब, हम एक दिन कहने छली हमरा को मन होइ है एहन जार में कोई हमरा बिछौने पर चाय देती है, तो देखियो ट्विंकल दीदी चाय उजरब दीवा। हाय, हमरा बिछौने पर चाय देलकै। देखियो, ए देखलियै, ए सब दुनू ठीक है हम सब। फुसलबै हमरा पिकनिक जाइला, फुसलबै हमरा पिकनिक जाय देतै जे हम कोनो बेवकूफ छियै? हमरा चाय नहीं बनबऽ देलकै दीदी के, हम बनबै। क्यों हंसै छै? क्यों ने ओकरा पिकनिक जायके है? अब कहली दूर अकेले तोरा नहीं भेजबो हम। बच्चा है 11 वर्ष के बच्चा, हमरा फुसलबै को हमरा बच्चा बुझे नहीं बुझे छियै हम। हाँ बेटा, जा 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 जा, बाहर जा। कथी कहू, बच्चा आइ काल्हि के दिमाग लगबै बच्चा। अहूँ सबके बच्चा सब एना करे आँय? कमेंटमे हमरा कहू। चाय बढ़िया है, बढ़िया बनेने। तऽ आइ दिन है दीवाके मुण्डन कराबऽके, तऽ सब गोरा देखू दीवाके मुण्डन केना होइ है। गाइस, मुण्डनके पूरा वीडियो अहाँ सबके हम देखायब साथी सब, तऽ सब गोरा देखब। लेकिन डर बहुते भऽ रहल है, हिम्मत नहि भऽ रहल है केश कटाबऽके हमरा। केना होतै देखियौ, अगाडि की होतै। हाँ, तऽ साथी सब, आब निकलै छी हम दीवाके मुण्डन करैके लेल, मतलब केश काटऽके लेल। बहुत डर होइ है, लेकिन कथी करू, करऽ तऽ पड़तै। तऽ चलि गेलियै हमसब सैलूनमे। ओना दीवाके मुण्डन हम मानने नहि छलियै, ई तऽ जनके केश काटही पड़ै ताहि दुआरे लऽ गेल छलियै। ओना हम मानने नहि छलियै कोनो चीज कि केश कटबै तऽ एना ओना कहि कऽ, तऽ ताहि दुआरे डायरेक्टे हम सैलूनेमे लऽ गेली दीवाके। देख सकै छी अहाँ सब कते एक्साइटेड है। बुझा ओकरा बुझा रहल कि आइ हमरा मतलब एडवेंचर चीज भऽ रहल अइ, नया चीज हम देख रहल छी, नया चीज कऽ रहल अइ, पता नहि कथी कऽ रहल अइ। सब चीजमे ध्यान दै हइ, पानिमे, छुरामे, सब चीजमे बच्चा हमर ध्यान दै हइ, कथी कथी भऽ रहल अइ। अहाँ सब देख सकै छियै रिएक्शन हमर बेटी दीवाके। बच्चा हमर मलाई के के गर्नु लाग्यो जस्तो लाग्यो मलाई। मलाई हिरो नै बनाइदिनु लागेको छ जस्तो भएर आगा चिल्मिली भन्दै। बढ़िया से प्रेम से अस्थिर है। हाँ, अस्थिर रहेगा, कते रहेगा मन रहेगा। बच्चा हमर देखाउ कि आबै ना। साथी सब, की कहू, दीवाके केश कटाइ छलै तऽ हमरा बहुत माया लगै छलै। मोन होइ छलै कि कानि दियै। एते मेहनतसँ पालल 2 सालके केश बच्चा कते सुन्दर लगै छलै केशमे, आओर से काटि रहल छी। मतलब बहुत बहुत बड़का डिसीजन हइ ई। आओर दीवाके देख सकै छी, ओ अइनामे तकै हइ। फेर मोबाइल देखा देखा कऽ, टैब देखा कऽ हम ओकरा फुसलबै छली। दीवा। ओ कलिला। अभी त कपाल बन्नलाई एक साल लाग्छ है। ओके गाइस, तऽ देख सकै छी दीवा सुति सुति कऽ केश छिला रहल है। एकदम बच्चा सुति सुति कऽ छिला रहल छलै आओर हँसै छलै तते, मतलब एते शान्तसँ केश कटेलकै। हम आइ तक एते शान्तसँ केश कटबैत कोनो बच्चाके नहि देखलियै। आओर की कहू, सैलूनोवला दाजो कहै छलै एकदम नीकसँ हड़बड़ेलै नहि, बदमाशी नहि केलकै, बहुत नीक बात। भयो भयो। ओ ले वाओ, हाथ मुखबाट हटाउनु मम्मी त। हजुर। हाई दिबु, यता हेर। हाई दिभा, यो दिभा होइन जस्तो लाग्छ। दिभाको केस खै, लाज लाग्यो यसलाई त। ए, दिवा, दिवा के केस कहाँ है? दिवा के केस कहाँ है? अरे वाह, दिवा, ओ my God, कते केस छलै हमर बच्चा के। सिधो कर नि, सिधो। अन्तिर टाउको धुनु। देखि, दिवा के लाज लगलै। नुकैबते के नुकैबते, देखि देखि। ए ए टुकलू, मेरो टुकलू बेटू, टुकलू बेटू, देखा त मुरी, देखाउ त बेटा। जस्तो लागिरहेको छ। अरुण अङ्कल जस्तो। अब ट्विङ्कलको भाइ भयो, पहिला बेटी थियो। केहन है? टक्ली बना के। के टकली बना देलकै दीवा के। देखो रे दीवा, दीवा के टकली बना देलकै गे दैया। केहन लगे हो? लाओ झापी दी गे माँ, गे कते नीक केस छलै। एते लम्बा लम्बा केस छलै, हम देखलियै। दीवा खोइ भऽ जेतै फेर। गई दैया, तैयो बढ़िया लगे। नीक तऽ लगे है। बच्चा हमर। केस बड़ दामी छलै। बच्चा के नहीं हमर टेंशन है, बैठ जते अपन अपन झाँपले रहे। बेटा, टोपी लाउनु पर्छ, टोपी। नीक लागे हो? हाँ दीदी, देखियौ ने केहन बन। हमरा बहिन के टकली बना। बाय बाय। कते नीक दीवा। केस छलै। कते नीक छलै। दिवा। आब ओहू से बढ़िया केस भऽ जेतै। हाँ, आब बढ़िया केस तार देखी गए। चलो टकलू, घूम के आते हो, चलो। नहाइते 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 अभी। दीवा, हाय बाय। वाओ वाओ। साथी सब, मनीषा के, झुमकी के और घर में सब गोरा के रिएक्शन देखली। आब दीवा के पापा के रिएक्शन देखू, केहन रिएक्शन हुए पहिल बार टकली देख के अपन बेटी के। ओ बा, ओ बा, यसलाई पनि लाज लागिरहेछ, आँखा बन्द गरेछ। ए, अघिमा काटेर ऐना हेरेर त के लाज लागेर के भन्छ। आँखा बन्द गरेछ। लाज लागि गेलै। टकली। म हेरेँ ल। पापा, पापा हेर्नु भयो। अब भयो। ओ बा, हमरा सब लैली त टक्ली भइहाल्यो मेरो छोरी रे। ए, खुसी। कते गुज गुज करी अखन। ओ बा, आइ लास्ट दिन छलै अगहन के। काल्हि से नहीं होती काट। ए, टक्ली बना ले। हिम्मत हिम्मत जुटैली तब गेली। कथी करू, बहुते हिम्मत जुटैली। कहाँ छला? कोनै छलै, तते हँसि हँसि कऽ कटबै छलै से बाते छोड़ि दियौ। एको बाजी मुस्कान छै। मुना छोड न, रुक न। तपाईँको दाइ जस्तो लाग्छ। कथी के ओहने छोड़ि दे न, देखै छी, रुक। ओ लजाइ त किन? पुरा बेटा बुझाए बेटा हो मेरो बेटा कति क्यूट लगे। टकली दीभा सरप्राइज भेली ना। अहाँ सोचने छली कि आइए करेबे करी। गेल छलै तऽ केस छलै, एलै तऽ केस नहीं है। दाब लगा दो टोपी। आओ रुक न, रुक न, आओ जाओ पापा, जाओ पापाले माया गर्ने। अब पापाले के ल्याइदिनु? टकला बने बेटी। हाँ बहुत कठिन डिसीजन, this is very मतलब difficult decision for me guys. मतलब एते बड़का 2 साल तक केस पाली पाली एते के बाद कटा देली। बहुत हमरा तऽ कनाइ छलै, आंसू मात्र नहि गिरलै, हमरा तऽ एते अफसोस होइ छलै। लेकिन कथी करू, जन्म के केस काट ही पड़तै, कथी करू। हाँ भगवान दया से 1 महीना में बढ़ि जाउ, लम्बा लम्बा भऽ जाउ ना। हमर बेटी के केस, दीवा के केस बड़ जल्दी बढ़े है, आ बढ़ियो केस एतै। सब गोरा कहै जन्म के केस काटऽ पड़ै है ताहि दुआरे मात्रे, नहि तऽ माया लगै छलै। एते सुन्दर केस छलै, एते नीक केस छलै। चलू धन्यवाद ओ दाजूके जे बहुत बढ़िआँसँ काटि देलकै ओ सैलूनमे। और अहाँ सबके केहन लागल ई वीडियो, दीवाके मुंडनके वीडियो हमरा जरूर कहू। आब कोनो ब्लॉग एतै तऽ टकलिएवला एतै, कथी करू। पुरनका वीडियो सब है यार, धरते रहबै, अहाँ सबके मिस नहि होबऽ देबै पुरनका केस वाली दीवाके वीडियो। तऽ चलू नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। और बहुत लेट लेट वीडियो अबैत रहे है, कथी करू, हमरा अभी एते फुर्सत नहीं। अभी फिल्म के अभी जनकपुरमे फिल्म लागि रहल है पुस 4 गते, तऽ प्रेस मीट के लागि जाय पड़े है, रिपोर्टर सब अभी घरमे ओहिके लागि, और शूटिंग के सेहो, सीरियल के सेहो, और न्यू फिल्म के लागि सेहो बहुते तैयारी सब करऽ के। सेट सब बनि रहल है हमरा सबके, नया नया फेरसँ नया सेट बना रहल छी दोसर जगह, ओहो सेट रहतै और एकटा आरो सेट बना रहल छी, स्टूडियो बनि रहल है फेरसँ। तऽ ओहि सबमे बहुत बिजी छी अखन, और अखन बहुत खर्चो भऽ रहल अइ, और तऽ ताहि दुआरे लेट भऽ रहल अइ। तऽ कोशिश करबै जल्दी जल्दी ब्लॉग राखऽके। तऽ बनैत रहू हमर पूरा ब्लॉगमे। Thank you, जय सिया राम, बाय।